छै बोल ना। आँय? गे my, गे my. बुझ कते सुंदर तऽ तू एते पर से गेल छली, की भेल बोल ना। गे की बात गे सहोदारी, जे बोलबी तब ना हम बुझबो तोहर दुख की भेलौ है, बोल ना। गे my, की बतैयौ तोरा? तोरा न से बतिया के गेलू घर जकैते तकैते देखै छी ई भौजैया के पटकने छेलै मनसा। अब त हमारा जिंदगी उजरिए गेलौ ना। चुप गे दाइ, नहि का हँ, केहन छी अहाँ? आँय, लाया लतार बियाह भेल हमर बेटी के, हमर बेटी के घर उजाड़े पर छी अहाँ। अहाँ जे एना आँखि मुँह कऽ कऽ हमरा पर जे खिसियाइ छी जे अहाँ जमाई के हम फुसला लेलियै, अगर तऽ हम अंडा खिबै छली प्यार से, ई हमर तऽ हंसी मजाक करते करते उहरा देलकै, तऽ हमर कोन गलती है में? मतलब अंडा खिलाबै छलै अहाँके देह पर सुति के? हाँ, पूछियो ना जमाई से, जमाई से पूछियो ना। जमाई से हम आइयो, अहाँ इहे किरदानी करल हमरा बेटी से बियाह कैली है? ई कनि हंसी मजाक कऽ लेल तऽ की भऽ गेलै? सजोनी लगतै तऽ की भऽ गेलै? सजोनी के लोग कोना हंसी मजाक करे है? कने हंसी मजाक my गे। आँय? हम एहि मनसा साथे नहि जेबौ, नहि जेबौ हम। अखन के अखन एहि मर्दाबा के तलाक दऽ कऽ दोसर सैख हम कऽ लेब। ई की बाजे, ई की बाजे छै, ई की बाजे छै, ई की? नहि। सुन ना। नहि नहि। हम समझा दै छियै लेभान के अच्छा तरह दाइ से। आब जे भेले जे भेले है, चल नहि जाओ। ये। जाओ, लेट हो अहाँ गेलै, तऽ चलि जाउ। बजबे नहि करू बेलजिया, नहि तऽ हाय बहन निर्लज्जी, एक नंबर के केहन निर्लज्ज खानदान के छै आँय? जे हमरा बेटी के घर वाला के फसैले छै धचिया। देखियौ उठले दुनू मतार बेटी हमरा चापि देलकै, एने हम बजियाए आँय? केना नहि करै चापतौ? छै। केना नहि चापतौ गे धचिया, केना नहि चापतौ? तू तऽ हमरा घरवला के फुसला लेला, लोभा लेला गे। आँय? हे दा, एहन बोली नहीं बकथिन से ये कोई। यहाँ चाल चलन से तऽ रोज गार बात सुनै है, यहाँ चाल चलन से लबरी नहीं तऽ लबर केना लबर नैहरा लबर में करत। बास हो जेतै ई धचिया के से नहि जाय। आँय? है, क्या गो यारवा भतरवा अहाँ रखने केहन हेबै छियै? से नहि जाय। आँय? औरत खराब होय तऽ मर्द, मर्द के ओइजा न बुझे के चाही कि ना ना शादी भेला का अहाँ एहन एहन किरदानी करै छियै यौ? कथी हम केलियै? की खराब कऽ देलियै? की खराब कऽ देलियै? तू की नहि केला, की नहि केला? अरे हम कोनो खराब चलाऊ हम जे तऽ तू हमरा खराब छी। भौजैया के उठा के बाजार देली एते चौकी सुंदर पर। हमर बेटी आ तब हमरा बेटी के एना करैया? देखलिए मेहमान के लिए हंसी मजाक आ दुनू मतार बेटी हमरा फंसा देलकै अहाँ सब लगा। कऽ देलकै। शक करबे करते। केना नहि शक केना करतै? नहि शक करतै गे धोछिया, केना नहि शक करतै? तू किल्ली मार के छली अंदर में दुनू, आँय? तऽ हमर बेटी के शक नहि होतै गे? निर्झमिया, अपना से से नहि मोन भरै हौ, चल तऽ 10 गो। ई की बात हे छै? एकरा कहते चुपचाप रह जतै, नहीं तो हम खचाइर देब हमर ते चुपचाप जमाए रहि के आगू में जेतै। लाज नहीं रहते एकरा। निर्जल्ली नहि तऽ ने निर्जैया। हम नहीं जेबौ my, एहि मनसा पर नहीं जेबौ, एकरा बेला एतऽ से। गे दाइ, कते पाइ कौड़ी खर्चा कऽ के तोहर बियाह शादी केलियौ हँ, आँय? आ तू कहै छी नहि जेबै। कतऽ कतऽ ने लड़का ढूँढलियौ, कतौ नहि मिललो, ताहि दुआरे एकरा से कऽ देलियौ। की करबू आब हम? दाइ, समझा बुझा केते दै छियै। भाग से एते सुंदर लड़का मिलल, चल जा जा, की करबै, जा चल जा। हम एके शर्त पर जेबै एहि मर्दाबा साथे, एके शर्त पर जेबै। जब तक हमर शर्त नहि पूरा करतै तब तक हम नहि जा सकै छी एकरा साथे। दाइ, अहाँ के एहन कोन शर्त है? अभी तऽ कहि दियौ ने सबके सामने माँ। मनसा के हम एकेटा कहबै कि हमरा छोड़ के पराया मौगी दिस नहि ताकतै। हाँ, कहियौ। नहि तकबै हम दोसर दिन। कान पकड़ के उठि बैठ करू अहाँ, तकर बादे हम विश्वास करब। कूदै है केना बंठा, कूदै है केना। भऽ गेलै, आइ तारीख के बाद हमरा भौजैया दिस नहि ने नजर फिरेबै। नहि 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 जल्दी। आ अहाँ के बुझाय है दाइ जे हमर भौजाई एहन है जे तुरंते सब कऽ लेलियै? आइ चुपू अहाँ तऽ, अहाँ तऽ बजबे नहि करू। अगर वहाँ नहि रहितै तऽ घर से भागि जैतै अंडा दऽ के। आँय? हाँ। हमरा आब हम की साथे करी? खिबै अहाँ के बाली। घरे वाला वहन जब खीबै छलियै, ओकरा मुँह के पुछियौ तऽ अपने से ये खेलक। मर्दावा तऽ लोभित होबे करे है, मौगी के ओतऽ दूर रहे के चाही कि जे गली सटिया के अंडा खिलावेला। खैर छोड़ ना, अब मर्दाबा बनि गेलै ना, कान पकड़ के उठि बैठ कऽ लेलकै ना, आब नहि एना अब करतै। चल जा सासुर, चल जा। की देखू लेमा। लेट होइ छै, लेट होइ छै, कते चिल्लाइ छी? जाओ अहाँ ये से। याबा के तोरा बैगन बारी में झारा फिरतौ। नहि कानू दाइ, चुप। बैगन बाड़ी में झाड़ा फिरे जेबे तू तऽ आरो जाय बेरी में जुग में भूल करे छै। नहि नहि मेहमान, हमर दाइ के चिकन से रखते। अब तऽ हम जा रहल छी बढ़िया जे सासुर। रखबै। किछो जे भेलै तऽ हम बता देबै देखलू हमर एकरा, हाँ। एकेटा दुलारू बेटी, हमरा बेटी के नीक जकाँ रख। ठीक छै, ठीक छै। आइ तली रहलै नैहरा में एकोटा नहि एलै कोनो अथी उपराध, बुझलियै? ठीक। हमर बेटी के नीक जगह जाइ छियौ। जाउ दाइ जाउ, नहि कानू जाउ। हँ। आ जा तनी हमरा फोन अहाँ करब। सब की देखै छियै सब्सक्राइबर बाबू, की देखै छियै? आइ देखलियै कनि काल लाइए हम अपना स्याक से अलग की भेलियै, आ से देखियौ हमरा भौजैयाके साथे की करे लगलै। आँय, एना करबक चाही? सहीमे लोक सब कहै मर्दा बाप पर कखनो विश्वास नहि करी, आ से देखियौ हमर से केहन भऽ गेलै यौ। अहाँके अछैत बहु नया नवतर कनिया यऽ, आ तकरा छोड़िके ओकरा भौजैयाके करबै किछो तऽ ओकरा शक नहि हेतै? आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर घरवला केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे बियाह केलहुँ हन तऽ परिवारके साथे अहाँ ई करू, दोसर मौगीके साथे नहि करब।